देबै कि नहि देबै? फेरो एतै तऽ हम की जवाब देबै यौ? ठीक छै, अहाँ राखू, ठीक ने? सभक पैसा खा खा कऽ, खा खा कऽ सभ लग मनसा हमरा बिस्कुट बना कऽ राखि देलक, तऽ हमर दिमाग खराब लागैए। सभ हमरा तगेदा पर तगेदा, तगेदा पर तगेदा करैए। मोन करैए जहर माहुर खाए कऽ हम अपने मरि जैतहुँ ओहि घरसँ। जहियासँ एलहुँ कहियो घरमे सुखी नहि रहलहुँ। मनसा कहियो सुखी नहि हमरा रहऽ देलक। एगो पेटे मनसाके एतेक पहाड़ लागै छै। दोकानके पैसा केला नहि दै छियै आँय? नहि भेलै हँ पैसा यौ बौआ। कहिया देबै अहाँ? कहने तऽ रही अहाँके माँ के जे नहि पठाबियौ। अगलो हफ्ता एलू हँ तऽ घुरा देलू हँ, माने दऽ देब, बुझलहुँ? 1500 रुपैआ यऽ अहाँके, ज्यादा नहि यऽ, बुझलहुँ ने? 1500 रुपैआ कैला नहि दे दै छियै? दऽ देब। एते एते माने इतना इतना पैसा दै में अहाँके भीड़ नहि पड़े। पठेलकै एहि महीनामे तें नहि देलहुँ। नहि पठेलक। पठेने रहितै ने, हम अपने नहि ककरो अहाँ तगेदा एक महीना से सुनने हमरा दौड़ा रहल छियै आँय? एक बात कहू, अहाँ 1500 रुपैआ दुआरे अहाँ सब हमरा कतेक अथी तगेदा करै छी? हँ, जब अहाँ सब 1500 रुपैआ हमरा नहि दै एहन छियै। निर्लज लोक जे अहाँके रुपैआ नहि दऽ रहल छी, आ अहाँ सब एहन पतित लोक जे दौड़ दौड़ कऽ हमरा तगेदा करै तऽ छी। कथी करू? हँ? आँय पापा, एक तऽ पैसा नहि दै छै, अगर पैसा नहि मांगे आयब तऽ अहाँ सब देबो नहि करबै। पैसा पठेतै तऽ हम अहाँके पैसा दऽ देब। अखने बात केलियै हँ, बुझलहुँ? तऽ कहलकै जे नहि पठेलियै। एक महीना भऽ गेल। आँय? 2-4 दिनमे देखै छी, हम दऽ देब। हँ, तऽ एना जे हम उधारी लगेबै ने तऽ दोकान खोलिते रहि जेबै तब अहाँ यौ सबके। कोनो अहाँके हँ, दोकान नियत बना पाँच लेलियै अहाँ हजार सब दैके। 10,000 या 50,000 या लाख रुपैआ नहि लऽ लेने छी, बुझलहुँ? बात छै तऽ 1500 हम अकेले पेटमे कते खेबै? हँ, आ तकर बाद जे अहाँसभ एतेक तगेदा करै छी, कतहु एतऽसँ भागि नहि गेलियै, उपटि कऽ तऽ नहि कथी चलि हम गेलियै। माने कर्जा लै लए अहाँ से आबै छियै? कर्जा लै लेल कर्जा अपन हम अहाँसँ पैसा कर्जा हँ, तऽ लेने अहाँ से छी? पैसा लै लए आबै हम कर्जा लेने छी जे हमरा कर्जा दिअ? सामान दोकान लेने अहाँ छी ने? खोलने छलहुँ ताहि दुआरे सामान लेलहुँ। हँ, तब एहिके मतलब ई थोड़े ने हमरा दिन राति सुबह शाम जखन उठैत बैसैत हर जगह गाड़ी हमरा तऽ तगेदा पैसा पर नहि देबै तगेदा तऽ कथी करू? करब? माने हँ? हम बैठ जाउ दोकान अहाँके पर? माँ कोना कऽ कहने रहियै काल्हि जे नहि हँ, पठाबिहऽ तऽ लै हमरा बेरमे पैसा कहैत रहै छै कि बौआ दू दे देब हम ये नहि चारिए अहाँके दिनमे पैसा 5 दऽ दिन। देब, बुझलहुँ? आ हँ। नहि जायब अहाँके दोकान पर, हँ, हुलकियो नहि नहि आयब, नहि मारैए। आयब, बहुत नहि माने जायब। दोकान पर धमकी दै छै ने। अहाँके माय कहने छल जे कनिया दोसरसँ तऽ लैते छी उधार, तऽ हमरे से तऽ लऽ ओहे लिअ, तऽ तें देलू दुआरे हँ, लऽ लेलहुँ। उधारी देलू हँ तऽ बुझलहुँ? यार नाटक सुनि रहल छौ ने? नाटक की, अहाँके लऽ कऽ पैसा भागि जेतौ तखन। जब हँ, पहिले एतऽसँ बेर में उपटि ना कऽ जब चलि पैसा जैती नहीं देबै तखन। तऽ दूसरा बेर से सामान मिलत हम अहाँके? अपने नहि लेब दोसर बेरसँ। पहिले हम तऽ सब देलू हँ अपने कम ओहन गिरल देखलू। इंसान नहि हँ छी, बुझलहुँ ने? भूखले नहि रहब, हम सब सुतले गिरल छी, रहब। हम सब गिरल छियै। हँ, आ दोकान सुति के कऽ उधार उठब तऽ हँ उठिए कऽ बाँटैत रहबै चलब। ने। अहाँ सबके पता नहि, एगो एहे से दोकान नहि अहाँ हँ, सब तऽ एहे खोललहुँ, से अहाँ अहाँके सबके एतेक तक अथी हँ, घमंड तऽ एहे भऽ से नहि गेल, दैत रहै छै बुझलहुँ उधारी। ने? एनाहिते अहाँके अच्छा, दिया आइ हँ। अहाँके 2 महीनाके दोकान भेल हँ खोलला, तऽ आइ अहाँके दोकानसँ हम एक महीनामे उधारी लेलहुँ, तऽ इएह दुआरे नहि दै छियै यौ? पुछियौ के नेंगरा के दोकान से 10 साल से खाइ छी, 10 साल हँ से। तऽ हँ, तऽ ओहने बुझलहुँ? ओहने आदमी अहाँके देत। हँ, तऽ जे 10 हँ साल से तऽ खाइ छियै, जे मोन होइ छै से उठा कऽ अनै छियै। आ ओ बेचारा नहि कहियो ई केलकै जे बेमानी केलकै 2 गो रुपैआ, नहि कहियो किछु नहि तऽ केलकै, अहाँ कथी लगे हम बुझलहुँ? बेमानी कऽ अहाँ लेली तऽ ने? 10 रुपैआके सामान हँ 15 रुपैआमे दै बोलू छी आ नहि ज्यादा। 15 रुपैआके हँ, सामान तऽ कहला 20 ने उधारी रुपैआमे ले दै एलियै, छी। आब कहबै बेमानी हँ, कऽ तऽ लेली ने? अहाँ अहाँ सब जे चालि चलै छियै ने, बुझै छियै नहि ककरो पता चलत, लेकिन ऊपरमे भगवान लगमे सबटा हँ डायरी हँ, तऽ अहाँ लिखल से रहै हँ, तऽ छै, देख लेबै। बाप बुझलहुँ रे, ने? माने हम अहाँके बेमानी करब? हँ, तऽ पागल से से तऽ 5000 के सामान नहि देब। हम लेबे नहि करब, लेबे नहि करब। हँ, अपने तऽ 5000 के मुँहे नहि सामान है एहन ठीक लैके। छै ने? एगो हमर पैसा देलियै ने हमर दोबारा। मुँहके हँ, छोड़ि दियौ। अहाँके एतेक बात करैके होइए ने, बुझैके यऽ ने हमरा बारेमे, तऽ चलि जेबै नेंगरा के ओहिठाम, ओकर डायरी देखबै हँ, उल्टा तऽ कऽ, हम ओते हमरा बुझलहुँ टाइम ने? नहि हमर ओते नहि। घरवलाके हँ नामसँ डायरी छै हँ, बनल। तऽ जेकरा लेबै ओकरे हँ, लेलहुँ हम बहुत अपने नहि कहियो जायब हमर झूठे पैसा के हमरा लेल टाइम पर पैसा दे दियौ। हमरा केनाहु सधि।